प्रदीपा, कोचिंग नहीं जेबी की? के सर भोरे भोरे तंग करला चलावे छा रे। अरे जल्दी चल रे, लेट होयो। तू सब छा रे। कोचिंग जेबी? सर के मार भूल गेली की? हां, उ दोस्त बड़ खराब हो सर जी। हां चल आबि रहल छु हमहु, जगह चेक करे के हमरो ला। हां ठीक हो, ठीक हो, जगह चेक के रखो। आबै छौ 2 मिनट में। चल चल चल। आहा वार्ड नंबर साहब प्रणाम प्रणाम। हाँ हाँ प्रणाम प्रणाम। आर सब? हाँ सब, हाँ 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 सब ठीक है। अपन सुनाओ। अपनो ठीक है। कहलहुँ एते भोरे भोरे कतऽ जा रहल छियै? अहाँ के ने एतेक भोरे बुझाइया, 9 बज गेले हन। ओ हम सब तऽ 1 बजे न खाइ छियै, तें हमरा बुझाय कि अभी सवेरे है। अहाँ के पता है ना वार्ड में 2टा नौकरी एले हन, कहू तऽ अहाँ के लगवा दै छी। रे अब तो बूढ़ सूढ़ भेलू, केला अपन बेटे करा दू, ये बहाने लाभ दहेज दबा के। हाँ हाँ वार्ड नंबर साहब कहली कि हमर बेटे के केला ने ठीक रहते, ओकरे भेज दै छियै, नौकरी भऽ जेतै तऽ कनी दहेज लेबै दबा के। हाँ तऽ ठीक है वार्ड नंबर साहब, हम भोरे भोरे अपन बेटा के भेज दै छी काल्हि खुना। हम चलै छी, काल्हि भिनसरे जे है अपन बेटा के तैयार कऽ के भेज देबै। रे रे छोरा सब सुन, अरे हमर बेटा के सरकारी नौकरी भऽ गेलै, तू सब ट्यूशन लऽ जाय ला सोचै छै? अब उ की करतै ट्यूशन जाके, आब पढ़ि लिख के भऽ गेलै ओकरा सरकारी नौकरी। जो तू सब गेला कि नहि गेला? ऐसे नहीं जो तू ट्यूशन जो, सर के कह दिए हम ओकर शादी बियाह के बारे में सोचे छी, ट्यूशन ल जाए के बारे में सोचे। गेला कि नहीं गेला? यहाँ से चलते रहे जो सीधा। प्रदीपा रे प्रदीपा, देखै में पातर खाय भर थारी, बता द बबुआ, बता द बबुआ। कथी करै छी रे? के सीटे छै? कथी करै? कहाँ रे? कहाँ कहाँ कोचिंग जाइ छै पढ़ै लए। तोरा मालूम नहीं हो कि तोरा सरकारी नौकरी लग गेलो? हाँ सरकारी नौकरी? रख किताब रख रख। कोचिंग जाइ छ, हियां सरकारी नौकरी तो लगवा देलियो और तू जाइ छ कोचिंग। हैं? 10मा तो पास केबे नहीं केले तो सरकारी नौकरी कहाँ से लग जेतै? ओइसे बहस नहीं है, तू भोरे भोरे वार्ड नंबर 7 पर जाइए, बड नीक काम लगवा देलियो हम तोरा। हम उ तो हमरा कहै छै, लेकिन हम तो कहलियै आब हम की करबै, तोहर अगर लगवा देबो नौकरी तो बियाह शादी में दहेज आर तऽ बेसी मिलतै न, तें दुआरे आ पढ़ाई लिखाई छोड़, आ ट्यूशन जाके टेंशन छोड़, आ जो तू नौकरी कर, जो जो आ जेबे की, आ तू सुति रह, भिनसर चलि जा वार्ड नंबर 7 पर, जो रह दी। हमरा तो 12 बजे रात में सुतलियै। हाँ सुत जाइ छियो, भिनसर याद से चलि जइयही। बौआ कनी मौसा के फोन लगाही तऽ। मौसा के फोन? हाँ जल्दी ला तऽ लगा। हाँ नमस्कार सारू भाई। हाँ कहली हम फोन केलियन अइले कि बौआ के सरकारी नौकरी भऽ गेलै हन। हाँ लड़की आर देखिए एगो। अच्छा अच्छा हाँ की लेबै, सरकारी नौकरी भऽ गेल तऽ 10 लाख रुपैआ, 5 भरि सोना, एगो मनपसंद गाड़ी तऽ लेबे करबै। सारू भाई, सारू भाई, हेलो हेलो, की भऽ गेलै? सारू भाई, सारू भाई, अरे ओकरा सरकारी नौकरी केना भऽ गेलै रे? 10मा पास करि कऽ बाहर ने सरकारी नौकरी ओकरा भऽ गेलै। बाप के जमीन जथा बहुते बेच करवा देन होते। ओ यार हमारा बाप के जमीन जथा नहीं है यार, ओकरा बाप के बाप बना ले। आबि गेल हँ? हाँ। आ ई कोन सूट बूट लगा के आबि गेल हँ तू? हियाँ पर तोरा काल्हि से जैकेट भेटतऽ, हेलमेट भेटतऽ, जूता भेटतऽ, ग्लव्स भेटतऽ। काल्हि से ई कपड़ा पहन के नहीं अइहऽ, ठीक ना? ठीक ठीक छै। आइ आबि गेल हन तऽ कोइ बात नहि, आइ इहे कपड़ा में कहलक, काल्हि से जे है हियाँ से कपड़ा पहन के तब ड्यूटी पर जाइके छै। ओना वार्ड नंबर साहब हमरा नौकरी कथी के मिलले हन? तोरा सरकारी नौकरी लगल हन, कचरा उठावे वाला। वार्ड नंबर साहब हम कचरा के काम करबे, कचरे के तो काम करबे हम। कुछो नहीं करे पड़ता, ई जे तोर दोस्त ह से ठेला चलेता आ तू सबके घरे घरे जे है से बाल्टी में कचरा भरल रखल रह, उठा के खाली में पलटे का, ठीक ना? ओना वार्ड नंबर साहब हम हमरा तनख्वाह कते के मिलतै? तोरा 300 रुपया महीना मिलतो। 300। 300? हाँ। 300 में तो 239 रुपया के हमरा माल खर्चा भऽ जेतै। ओतबे के हमरो होतै, 20 रुपया बाबू के बीड़ी, बाप रो बा, आ बाकी कनिया के झोली में। हाँ हाँ वार्ड मेंबर साहब, कह लेबे काम। कह लेबा ना? हाँ हाँ। 300 रुपया कम नहीं ना? बाप रे बाप, बहुते है। ठीक है सर, अखन से जे से काम पर नहीं देखे तो दोस्त ठेला लगे खड़ा है, ओकरा साथे घरे घरे जाए के है आ कचरा उठा के पलट दे के है, ठीक ना? ठीक है, तो चलो अच्छी वार्ड मेंबर साहब। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। ए बउआ, जो घरे घरे कचरा ला, आई में कोई कचरा या घर से। चाची कचरा आर दियो, बाजबै। आइ नहीं है, कल में हाथ धर के धर के लो जा। ओ चाचा, कल का जे आइ कचरा नहीं देबै, जे काल्हि है काल्हि से ल जाए। चल ठीक हो, काल्हि लेबै, आगे चल ल लै छी आगे। तो चल दोसर घर देखै छी। चल चल। आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। जो ई घर में देखी। कचरा उचरा दियो। कहाँ रे बुढ़चोदो भाई? कचरा वाला ले जा छी, कचरा दे। चिनरी से नहीं तुम जेबे बारी झाड़ी भरला से ने कचरा वाला के कचरा दे ले जाइ छी, जो बारी में फेंक दियो। ओह नो, की देखै छी मुंह? नहीं कचरा जो। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। ए सुन, घर लंबा चौड़ा है, सबसे कचरा ले ले। सबसे? हाँ, जो जल्दी जो। भैया, ओ भैया, कचरा उचरा दह। कथी कचरा दियो? कथी के कचरा? यो साग सब्जी हरा सब्जी हर है ना, ओकर छिलका लाओ, घर में जे बाहरन सोरन है से सब लाओ, बासी खाना उना है उ सब तो कचरे ने भेले महाराज, उहे सब लाओ ना। सुन, तोरा जे हम कचरा दियो साग सब्जी के, दूगो माल पोसने छै ओकरा दे, 2 लीटर दूधो दे, बोले 12 सारन के, तो 12 सारन हमर खद्दा भरि ले कचरा ने जो। ओह नो, छोरा कखन से आबे के लिए एते देर लागे। चाचा, घर में तो कचरा कोई नहीं देलका, एक डोल पानी देलका हमरा। चल आर दोसर घर। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया गली में घर से कचरा। नहीं आला नहीं होती, सरकारी नौकरी से निकाल दे। चाची, ओ चाची, कचरा उचरा दियो ल जतिए। आइ नहीं देब, काल्हि देब। कथी? कचरा। आइ कचरा नहीं देब, काल्हि मिलत कचरा। जाओ ओकरा जे हम देब कचरा से बाड़ी झाड़ी भरब, माल जाल के कचरा देब। ई टुनकी वाला सब टुन सिन चलि आवे कचरा मांगे ला भोर। कचरा वाला आया घर से गोबर निकाल। चलो रे कचरा। ए चाचा, कचरा तो कोई देबे नहीं करे, सब कोई हम कचरा से गाय के खियाब, गली भरब, आड़ी उड़ी भरब, हम तो परेशान भ गेल, कोई नहीं दे। ए चाचा, हमर पप्पा कते भगवान के पूजलकै ते एगो नौकरी मिललै। ओह नो, ओइसे उएह के चाहलकै जे हमरा शादी बियाह होत, अब कचरा जे नहीं कोई दे कर त केना बियाह होतै हमरा, तू इएह कह आब। छोड़, हमरा देखबे के रोड पर के जते कचरा हो ना सब उठा के धो ले। ओह नो, उठा उठा दे, उठो जो उठा के ले ले, जल्दी जो। ए चाचा, काय धक्का मारे? कचरा उतरा है तो दीजिए ना। आगे आगे पीछे जोर से, जोर से नहीं, जोर से नहीं। कैसा बतावा चाचा, अपना आर के कोई कचरा देबे नहीं करे है तो बिहार सरकार एते खर्चा कैला करे है? ऐसे अच्छा बिहार में कहूँ फैक्ट्री उक्ट्री लगवा देते, बिहार में कतेक रोजगार मिल जतकै। छोड़ ना, अपना के सरकारी नौकरी मिलिए गेल, अपना सबके तनख्वाह से मतलब। और तो और चाचा, बिहार सरकार ई योजना कैला लगेलकै हन? बिहार के कचरा साफ करला आ दोसर राज्य सब बिहारिये के साफ कर रहल है। हाले में देख लह तमिलनाडु के बिहार में सब के की हो रहल है, बुझे छौ कि नहीं चाचा तू?